इस ब्लॉग में आपका कोई आपका जो भी फैन आता है उसको हम बढ़िया डिस्काउंट। टी शर्ट पहिरने या जचि रहल छै एकरा। देखै छियै पूरा ऊपर से नीचा एकदम। नहीं नहीं नहीं, अश्लील नहीं छै, ई छै जवानी के असर। मैंने बताया तेरी बेटी सुना है बस। बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम। एनाहिते जे छै से मस्त एकरा फ्राई कऽ कऽ। आ हिनकर दोकान छनि, कतऽ छै दोकान? करमगंज। करमगंज में हिनकर दोकान छनि स्वीट्स के। कोन स्वीट्स नाम छै? यम्मी स्वीट्स। यम्मी स्वीट्स। पप्पा, हमरा ला चॉकलेट बिस्कुट। आ झिल्ली। पिड़किया बनतै, पिड़किया। हैया, की भेलौ रे? ये बात भाई गिरा रे। मस्त बारिश भऽ रहल छै, मस्त। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। फेरसँ स्वागत एगो नया ब्लॉगमे। तऽ देखै छियै चौकी भीजल छै। रातिमे 4 बजेके आसपास भेलै हन एक अछार जोरदार। सोनू ये जाने जाना, हम अहाँ के दीवाना, अहाँ सँ प्रेम करै छी, हमर ने कोनो ठिकाना। कते दिनसँ इंतजार कऽ रहल छलियै बारिशके, आब हेतै बारिश, आब हेतै बारिश। आइ तऽ भेल हन, लेकिन आब दिनमे होय तब ने। तऽ बनल रहू ब्लॉगमे, जे जे हेतै से देखेबे करब। लाइक, सब्सक्राइब आओर शेयर फटाकसँ। हमर सूजी बुझि रहल यऽ, हलवा बना देना माँ। बना देबै। पानि तऽ भेलै। कते दिनसँ इंतजारमे छलियै। भागलहुँ दाएँ दाएँ कऽ कऽ एकदम हड़बड़ा धड़बड़ा कऽ। इहो ऊपरेमे सुतल छलै आइ। बहुत बढ़िआँ नींद भेल। ऊपरमे। बहुत बढ़िआँ। पहिले कहलियै सुत तऽ पिड़किया बनतै, पिड़किया। भुजि भुजि कऽ रखलक हन मम्मी, एहिके पिड़किया बनतै। भैया, बाप रे बाप, देखल की जाय। आइ भार बनत। आ झाजी देखथुन ब्लॉग, झाजी की कहै छै, कहि दियै एक बेर फटाक से। खायब सबटा। नहि खायब, नहि कही घर अहींके ड्यूटी रहत जे पूरा टोल में बैठ। बाँटैके। हाँ, हैया, की भेलौ रे? ये रोशन भाई जी गिरा रे। ये रोशन भाई जी हैं? हाँ। मानते हैं तुमको? ना, गिराते हैं, बाप रे बाप। अरे रे, एमहर देखी तऽ, बाप के रे कहल जाइ छै? बापुरी। पप्पा के किछु कहि दी, कथी अनै के छै? पप्पा, हमरा ला चॉकलेट बिस्कुट। और? झिल्ली, पेड़ा, बिस्कुट और चॉकलेट, बहुत सारा चॉकलेट। अरे एनाहिते जे छै से मस्त एकरा फ्राई कऽ कऽ एतऽ निकलि रहल छै। इएह छै ने, ठंडा भेलाके बाद टेस्टी टेस्टी। ई छै टिकरी, फ्राई भऽ गेल छै। ई भार के लेल बनलै हन, कोमल के सासुर में भार जेतै। हम सब खेले छियै अंतराक्षरी। बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम। शुरू करे अंतराक्षरी, लेके पड़ोस का नाम, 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 नाम। कहाँ पढ़ेलो मौसा? हाँ हाँ, मैं तेरा लाडला मन का जाया, मैं तुझको थाम लूं, रब परे मैं तेरा नाम लूं। लासा। लसा, लाल दुपट्टा उड़ गया रे तेरे हवा के झोंके से, लाल हमरा बहिन के। दुपट्टा। अब दुपट्टा टस। तो सो नहीं आवे, ताली दो देलू ना तो अहाँ को। टस। हाँ। टम टमा टम टम टमाटर खाए हम, अंग्रेज का बच्चा क्या जाने अंग्रेजी, जाने हम। मौ सगुआ। माँ, अगर हमर बदला गाबि देबै तो अहिना हमरा के बाद अहीं के ना हेतै, कहू। तू गेबी नहि तऽ मजा केना हेतै? हमरा आबते नहीं है किछु, हमरा सिर्फ इएह आबैया। अंतराक्षी में ई फेल भऽ गेल। चलू, स्टोन पेपर कर दै छी। ठीक छै, कर। स्टोन पेपर सीजर, सीजर। हाँ, लाय मला, लाय मला। जी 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 जी। गेली ना? Paper scissor. Stone paper scissor ला। हमरा कोनो गाना आयल नहीं आयल तो हम की करियै? अब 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 बू बू कर, ठीक है? हाँ, what is your name? My name is Anshuman Jha. In which class do you read? LKG. What is your father name? My father's name is Sudeep Jha. What is your mother name? My mother's name is Anjali. What is my name? Prince भैया। मुझे एक लाइक दे दीजिए प्लीज। प्लीज। अब चलो देखा जी वीडियो। वह देखियो, नहीं ढूंढ पेते हमरा ई। एना पकड़ पहले। नहीं, अब फिर धप्पा दऽ देलियो, जो तू हारि गेला। सुनू ये जाने जाना। मस्त बादल लागि गेल छै, आब बारिश भऽ रहल यऽ, एकदम पूरा आंधी तूफान एनाइ चालू। हम अहाँके दीवाना, अहाँ सँ प्रेम करै छी, हमर ने कोनो ठिकाना। सुनू ये जाने जाना, हम अहाँ सावन में बारिश आइ पहिल बेर भऽ रहल यऽ। पूरा एकदम सब खुश, गाछ वृक्ष से लऽ कऽ सब खुश छै। देखै छै चहचहा रहल छै गाछ वृक्ष सब। आइ रुकल छी, पानि हुअ लागल तऽ हम एतऽ रुकि गेलहुँ। तऽ इंतजार छलै सावन के पहिला बरसात के, आ पहिला बरसात जे छै से आइ भऽ गेल। कहाँ जा रहल छी? कहीं नहीं जा रहल छियै, बस जा रहल छियै देश छोड़ के। कतऽ? सबसे पहिले तऽ हमरा मैथिली नीक बाजै नहि आबै छै। लेकिन ठीक छै। काम चलत लायक बाज लै छी। हाँ, विदेश में कहाँ? विदेश जाइ, सऊदी जाइके छै। आँय? सऊदी। एकरा एक साल से कहि रहल छी कि ब्लॉग बना, ब्लॉग बना, ब्लॉग बना, ब्लॉग बना। ओतऽ से बहुते कुछ आयत, ब्लॉग आयत और वीडियो सीडियो, शायरियो हो सकल। मतलब सपना.com के टी शर्ट पहिरने यऽ, जचि रहल छै एकरा। देखै छियै पूरा ऊपर से नीचा एकदम। हाँ, सब सपना.com के कमाल छै। केहन कपड़ा छै? एकदम मस्त, एकदम नीक फील भी आवत और लुक भी एकदम नीक देत रहै। और लाल लाल छलै तऽ तब तऽ और मस्त नीक बन गेलै। मैथिली ओनाहितो ठीक ठाक। हाँ, मैथिली सीखते सीखते सीख ही जायब। अहाँ काम चले लायक तऽ सीखी लेली, बाकी अहाँ सबसे बतियाते बतियाते और सीखे भए जे जेतै, हाँ, भए ठीक। जेतै। ठीक ठीक, एकदम मस्त। ई है अदनान भाई। अदनान भाई। जी भाई, बोलिए। आपको तो मैथिली टूटा फूटा एकदम, कनी किछु बाजि दियौ ना। मेरा दोस्त ही बात बात सकता है। हाँ, तो आप जो मैथिली में हम कभी सीखने नहीं के लिए। मेरे जनता के लिए आप कुछ कहना चाहेंगे? आपके जनता के लिए, आप के लिए भाई सब डाई हार्ड फैन सब है, जो कि पूरा मैथिली के अभी तक सपोर्ट करै छी। हमर तऽ अहाँके थोड़ा सा टूटल फूटल एकदम मैथिली बाजै छी। मस्त या, लेकिन सही कहि रहल छी, बाजू। धीरे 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 करै छी, कनी आगे जाके खूब अच्छा बात। हाँ, आ हिनकर दोकान छनि, कतऽ छै दोकान? करमगंज। करमगंज में हिनकर दोकान छनि स्वीट्स के। कोन स्वीट्स नाम छै? यम्मी से। यम्मी स्वीट्स, आ हा हा हा। वहाँ के फेमस गुलाब जामुन कनी टेस्ट करू। हम्म हम्म नहीं तो फिर बाद में वो पता चला भाई कि मर जाएगा जी, हलवा खाएगा जी। बात तो सही आप बोले हैं, बात एक, एक नंबर यह बात। सर, इस ब्लॉग में आपका कोई, आपका जो भी फैन आता है उसको हम बढ़िया डिस्काउंट। चलिए, तो डिस्काउंट है तो जाइए यम्मी स्वीट्स करमगंज, एकदम धर के दीजिए इला। माउंटेन ड्यू पियेंगे झाट पर, लेकिन बकचोदी करेंगे पूरा रात भर। ठीक है, ये लड़का सब अश्लील भए गेल छै और कुछ नहीं छै। नहीं नहीं नहीं, अश्लील नहीं छै, ई छै जवानी के असर। हाँ, ई छै। मैंने बताया तेरी बेटी सुना है, बस कंपनी कंपनी पेटी मुंबई में बचाया बच्ची को, क्या बस्ती। की रोशन कही, भगवान के कूलर में केहन मजा लागि रहल, मस्त। तऽ चलू, आइके ब्लॉग समाप्त। फेर मिलै छी काल्हि। तब तक के लेल जहाँ रहू मस्त रहू, जबरदस्त रहू।